नमस्कार मित्र सब, केहन छियै अहाँ सब? आशा अछि जे अहाँ सब गोटे नीक होइब। जँ अहाँ सब हमर चैनल पी के सर मैथिली पर नव छी तऽ लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर करू, जाहिसँ अगला वीडियो बनेबाक लेल हमरा ऊर्जा भेटे। और संगे संग घंटी वाला बटन के सेहो दबा लेब ताकि हमर सबटा वीडियो के नोटिफिकेशन अहाँ लग पहुँचे। आजुक वीडियो अछि बिहार स्टेट अर्थात state teacher eligibility test paper 1 और पेपर 2 के भऽ गेल। ई अहाँके हम प्रीवियस ईयर के क्वेश्चन लऽ के आयल छी जे 21 सितम्बर 2020 में एकर एग्जाम भेल रहै और ई अहाँके पेपर 2 भऽ गेल। और वएह के अकॉर्डिंग पेपर 1 वाला सब देखू, यानी 9th और 10th वाला जे स्टेटमे जे छै से फॉर्म अप्लाई केने छी तऽ ओहो सब देखू। दुनूके सेम क्वेश्चन अछि, बुझि गेलियै? सेम सिलेबस अछि, तैं लऽ कऽ कहि रहल छी सेम क्वेश्चन होइत। तऽ देखियौ, ई अहाँके प्रीवियस ईयरके क्वेश्चन अछि, भी वी आई बहुत इम्पोर्टेंट अछि। एकरा जे छै से अहाँ सब जे छै से जरूर नोट कऽ लेब। इएहके अकॉर्डिंग अहाँ सबके क्वेश्चन पूछत, अहिना क्वेश्चन सेट केने रहत। तऽ हम अहाँ सबके बता देने रही, पेपर 1 भऽ जाइ छै 9th आओर 10th वालाके लेल, पेपर 2 भऽ जायत आ 11th 12th वालाके लेल। पेपर 1 में जे छै और पेपर 2 के अहाँ यूनिट 1 मानियो, और जे 50 नंबर के कंपलसरी एग्जाम होइ छै ओकरा अहाँ सब यूनिट 2 मानियो। यानी पेपर 1 पेपर 2 भऽ गेल यूनिट 1 में आबि जाइ छै, और 50 नंबर के जे कंपलसरी एग्जाम होइ छै ओ पेपर यूनिट 2 में आबि जाइ छै। तऽ एहिमे जे छै से 150 क्वेश्चन अछि। हम अहाँके जे छै से क्वेश्चन नहि बाजब और हम जे छै से डायरेक्ट आंसर देब, कियाकि समय बहुत कम छै और सबटा क्वेश्चन जे हम बाजब तऽ बहुत पैघ वीडियो भऽ जेतै, कियाकि हमरा अगिलो वीडियोके जे छै से अपलोड करबाक छै, क्लास देबाक छै अहाँ सबके लेल। तऽ तैं लऽ के हम मैथिलीवला बाजि देब, बाद बाँकी पेपर 1 जे छै से नहि, हम यूनिट 1 जे छै से हम नहि बाजब, आ यूनिट 2 हम नहि बाजब, यूनिट 1 हम बाजब, मैथिली जे छै ओ हम बाजब। तऽ अहाँ सब मात्र हम 4टा ऑप्शन देने रहत, हम जे छै से मात्र जे छै से हम आंसर बाजब, बाद बाँकी अहाँ सब देख लिअ, ठीक छै? रोकि रोकि के अहाँ सब देख लिअ। देखियौ, जेना मानि लिअ हमरा कखनो कखनो क ख ग घ के जगह पर A B C D, A B C D सेहो बजा जायत। देखियौ, ओतऽ देने छै ऑप्शन ए बी सी आ डी देने छै, तऽ कखनो कखनो हमरा मानि लिअ ए बजा जायत तऽ अहाँ समझि जेबै क बी ख आओर सी ग आओर डी घ। बुझि गेलियै? एतऽ इंग्लिश आ हिंदी दुनूमे देने छै। तऽ देखियौ, एतऽ पहिल क्वेश्चनके जे छै से आंसर भऽ गेल ए भऽ जायत 29 जुलाई 2020, यानी नई शिक्षा नीति 2020 को भारत सरकार द्वारा कब घोषित किया गया? तो 29 जुलाई 2020, ऑप्शन नंबर क लगा लिया। दोसर भऽ गेल नई शिक्षा नीति 2020 में विद्यालयी शिक्षा का प्रारूप है, प्रारूप है, तऽ एहिमे जे छै से अहाँ सब बी लगा लिअ, ख यानी ख लगा लिअ, 5 3 3 4। बुझि गेलियै अहाँ सब? ई शिक्षा नीति सबसँ ज्यादा अहाँ सबके क्वेश्चन एहिमे पूछत, तऽ एहि सब पर अहाँ सब ज्यादा फोकस कऽ लेब। बुझि गेलियै? तऽ देखियौ, आब हम नहि बाजब, मात्र हम जे छै से आंसर बाजि रहल छी। देखियौ, तेसरके भऽ गेल, तेसरमे अहाँ सब लगा लिअ बी लगा लिअ, यानी ख लगा लिअ, 3 वर्ष। चारिम भऽ गेल, चारिममे अहाँ सब ए लगा लिअ, अभ्यास शिक्षण से पहले, यानी क लगा लिअ। बुझि गेलियै? हमरा ए आ बी बजा जाइ है, ओहिपर ध्यान नहि देबै, हम ओना गोल कऽ दै छी। बुझि गेलियै? आ क्वेश्चनो लेकिन हम उत्तर बाजि दै छी, उत्तर पढ़िके बाजि देब। तब देखियौ पाँचम, देखियौ पाँचम भऽ गेल एकर अहाँ सबके डी यानी घ भऽ गेल, परियोजना प्रायोजन विधि, परियोजना प्रायोजन विधि। बुझि गेलियै? छठा देखियौ, छठाके भऽ गेल ए भऽ जायत डब्ल्यू एच किल पैट्रिक, ठीक छै? ओहिके बाद सातम देखियौ, सातम भऽ गेल, सातम भेल एकर डी लगा लिअ, उपरोक्त सभी। 8 के देखियौ, 8 के बी अहाँ सब लगा लिअ, यानी ख लगा लिअ, निष्प्रभावी ख लगा लिअ। 9 के भऽ गेल, 9 के क लगा लिअ, घटना के बाद शोध क्रिया, शोध किया जाता है, घटना के बाद शोध किया जाता है, ठीक छै? ओहिके बाद यानी अहाँके नवम भऽ गेल, ओहिके बाद एतऽ देखियौ दसम देखियौ, 10 पर अहाँ सब आबि जाउ, ख लगा लिअ, अस्पष्टता, अस्पष्टता बुझि गेलियै, ख में लगा लिअ। 11 भऽ गेल, 11 के जे छै से ग लगा लिअ, एक दूसरे के सीधे समानुपाती हैं, एक दूसरे के सीधे समानुपाती हैं। ठीक छै, 12 देख लियौ, 12 भऽ गेल। देखियौ हम जे छै से वीडियो रिकॉर्ड कऽ रहल छी तऽ भऽ सकै है कोनो कोनो वर्णके उच्चारणमे जे छै से हमर जे छै से लैंग्वेज लड़खड़ा जायत, ओहिपर अहाँ सब ध्यान नहि देबै, कियाकि रिकॉर्डिंगमे जे छै से कखनो कखनो किछु भऽ सकै ओ रिकॉर्डिंगमे आगू हम बढ़ि जाइत हेबै, ओहिपर ध्यान हम नहि दैत हेबै। मुदा हमरा अहाँके आंसर हमरा बतबैसँ नहि मतलब छै, अहाँ सब आंसर देखियौ। एकरा जे छै से बहुत इम्पोर्टेंटमे लिअ, कियाकि इएहके अकॉर्डिंग अहाँ सबके तैयारी हैत, बुझि गेलियै। तऽ देखियौ 12 के अहाँ सब ग लगा लिअ, शिक्षण उद्देश्यों के अनुकूल होना चाहिए। ओहिके बाद 13 देख लियौ, 13 के भऽ गेल, 13 के अहाँके ए भऽ जायत, नैदानिक परीक्षण। ओहिके बाद 14 देखियौ, 14 के भऽ गेल बी यानी ख भऽ जायत, उन सभी प्रश्नों के उत्तर याद करने के लिए जो शिक्षक पूछ सकते हैं, ख भऽ जायत। बुझि गेलियै। एतऽ इंग्लिश वाला देखऽ चाहब तऽ इंग्लिश वाला भी मिला सकै छी, एतऽ अहाँके बी भऽ जायत। चलू 15 देखियौ, 15 भऽ गेल, 15 के डी भऽ गेल, इनमें से कोई नहीं, एक सिद्धांत के रूप में रचनावाद, तऽ इनमें से कोई नहीं ऑप्शन देने छै। देख लियौ बहुत पैघ भऽ जायत, कियाकि 150 क्वेश्चन छै। 16 भऽ गेल, भाषा सीखने सिखाने में सर्वाधिक महत्वपूर्ण क्या है, तऽ 16 के भऽ जायत डी, सामाजिक अंतःक्रिया। ओहिके बाद 17 देखियौ, 17 भऽ गेल, मानव विकास किस अवस्था में बच्चों के सीखने की गति सर्वाधिक होती है, तऽ देखियौ एहिमे बाल्यावस्था ख भऽ जायत। बुझि गेलियै अहाँ सब, 17 के ख लगा लिअ। 18 के भऽ गेल, 18 के सी भऽ जायत। देख लियौ, विद्यार्थियों में जिज्ञासा एवं खोज की अभिवृत्ति विकसित करने की प्राथमिकता होती है, ग भऽ जायत, ग बुझि गेलियै, ग विद्यार्थियों में जिज्ञासा एवं खोज की अभिवृत्ति विकसित करने की प्राथमिकता होती है। 19 देखियौ, 19 के भऽ गेल ए, इस अवस्था में प्रतियोगिता की भावना का विकास होता है। ओहिके बाद 20 देखियौ, 20 के भेल अहाँके ए भऽ जायत, सामाजिक भेदभाव के कारण सामाजिक गतिशीलता और विकास से वंचित हो जाते हैं। ओहिके बाद 21 देखियौ, 21 के होइत बी भऽ जायत, यानी ख अनुकूलन। 22 के यानी ग भऽ जायत, लैंगिक पूर्वाग्रह में को दर्शाता है, लैंगिक पूर्वाग्रह को दर्शाता है। ओहिके बाद एतऽ 23 पर आबि जाउ, 23 के भऽ गेल क, विद्यालय आधारित पाठ्यचर्या में सुधार, पाठ्यचर्या में सुधार। बुझि गेलियै। 24 भऽ गेल, 24 के ए भऽ गेल, डिस्मोर्फिया, डिस्मोर्फिया क भऽ गेल। बुझि गेलियै। ओहिके बाद 25 के देखियौ, 25 के ग भऽ जायत, सामाजिक कार्यों के प्रति तत्परता। ओहिके बाद 26 के देखियौ, 26 के भऽ गेल, 26 के ख भऽ गेल, खेल के माध्यम से सीखने पर बल देता है। 27 भऽ गेल, 27 के रॉन्ग अछि। बुझि गेलियै, एकर आंसर हमरा नहि मालूम। 28 के देखियौ, 28 के ख भऽ गेल, दक्षिण। 29 के अहाँके भऽ गेल, एकरो आंसर रॉन्ग अछि, हमरा नहि मालूम अछि। 30 के देखियौ, 30 के भऽ गेल घ भऽ गेल, घ, इनमें से कोई नहीं, इनमें से कोई नहीं। बुझि गेलियै अहाँ सब, इनमें से कोई नहीं। ओहिके बाद 33 पर आबि जाउ, 33, 30 के बाद जे छै ने अहाँके इनमें से कोई नहीं, और ओहिके बाद एहिमे 30 के बाद 31, 32 आ 33, 3टा नहि देने छै। बुझि गेलियै अहाँ सब, 3टा नहि देने छै। चलू 34 पर हम आबि गेलहुँ। 34 भऽ गेल, एकर अहाँ सब ग लगा लेब, 56। ओहिके बाद 35 देखियौ, 35 के अहाँ सब घ लगा लेब 25। ठीक छै। 36 देखियौ, 36 के अहाँ सब ख लगा लेब 28। ओहिके बाद 37 देखियौ, 37 के अहाँ सब ख लगा लेब 3600। ठीक छै। ओहिके बाद 38 के देखियौ, 38 के भऽ जायत डी घ 36 लगा लेब। 39 के भऽ गेल डी 15 लगा लेब, घ घ भऽ गेलै 15। ओहिके बाद एतऽ 40 पर आबि जाउ, 40 भऽ गेल अहाँके ग भऽ गेल 11:9। 41 भऽ गेल एकर अहाँके घ भऽ गेल 60 लीटर। ओहिके बाद 42 पर आबि जाउ, 42 के भऽ गेल ख 40%। 43 पर आबि जाउ, 43 के क भऽ जायत टेलीविजन रेटिंग पॉइंट्स। बुझि गेलियै। 44 पर आबि जाउ, 44 के भऽ गेल क असम। 45 भऽ गेल एकर ग भऽ जायत फुटबॉल। बुझि गेलियै अहाँ सब। ओहिके बाद अहाँ सब 46 पर आबि जाउ, 46 के भऽ जायत अहाँ सबके, देखियौ 46 के भऽ गेल ख भऽ गेल खगोलीय दूरी का मापक। बुझि गेलियै अहाँ सब। ओहिके बाद 47 पर आबि जाउ, 47 के भऽ गेल ख भऽ गेल 7। अहाँ सब क्वेश्चन रीड कऽ लेब। 48 भऽ गेल, 48 के ए भऽ जायत हंटर कमीशन। 49 देखियौ, 49 के भऽ गेल ख मेवाती घराना। 50 भऽ गेल M H Dhoni the untold story film के नायक अछि अनटोल्ड, अनटोल्ड स्टोरी। बुझि गेलियै। S M S Dhoni the untold story film के नायक अछि तऽ सुशांत सिंह राजपूत ग भऽ जायत। हिनकर जे छै से मर्डर भऽ गेल रहै। ई बॉलीवुड के जे छै से नायक रहै, बिहारीके रहै सुशांत सिंह राजपूत। ई अहाँके चाँद पर जमीन सेहो लेने छथि। ओहिके बाद 50 खतम भऽ गेल, 50 अहाँके खतम भऽ गेल। आब हम आबि जाइ छी पेपर 2 अर्थात यूनिट 1। बुझि गेलियै अहाँ सब। तब देखियौ हम जे छै आब हम बाजै छी अहाँ सबके पेपर 1 वाला देखियौ और पेपर 2 वाला देखियौ, दुनू गोटे देखियौ। इएह सिलेबस छै, सेम सिलेबस छै। इएह के अकॉर्डिंग अहाँ सब उतारि लिअ और जे छै से अहाँ सब एकरा नोट कऽ लिअ। एक बेर एकरा अहाँ सब रीड कऽ लेब, भऽ सकै है कहीं प्रीवियस ईयर से 10-15 टा पूछि लिअ। बुझि गेलियै अहाँ सब। ओहिके बाद 51 देखियौ, मिथिला के बाहर गोट नामक उल्लेख अछि। तऽ मिथिला के बाहर गोट नामक उल्लेख अछि तऽ एकर अहाँके डी भऽ जायत बृहद विष्णु पुराण में। बुझि गेलियै, डी भऽ जायत। 52 भऽ गेल, सबसँ पहिने तिरभुक्ति नामक उल्लेख भेटैत अछि तऽ त्रिकांड शेष में ग भऽ जायत। 53 भऽ गेल, तिरहुत कहल गेल तऽ मिथिला के ख भऽ जायत। ओहिके बाद एतऽ आबि जाउ 54 पर, विदेह जनकक खानदान में राजा भेला तऽ 57 टा। 55 भऽ गेल, मिथिला में कर्नाटक वंशक शासन स्थापित कयलनि तऽ नान्यदेव घ भऽ जायत। बुझि गेलियै अहाँ सब। 56 देख लियौ, 56 भऽ गेल मैथिली ब्राह्मण के, मैथिली ब्राह्मण आ कायस्थक पंजी व्यवस्था शुरू भेल तऽ ई अहाँके भऽ जायत ग भऽ जायत हरसिंह देवक समय में। बुझि गेलियै। चलू हम आगू बढ़ै छी। हम एकरा जे छै से हम मैथिली वाला पूरा बाजब, अहाँ सब देख लियौ। ठीक छै। 57 भऽ गेल, फिरोज शाह तुगलक मिथिला पर आक्रमण कयलनि तऽ ख भऽ जायत 1326 ईस्वी में। 58 भऽ गेल, फिरोज शाह तुगलक आक्रमण भेला पर महाराज हरसिंह देव देव राजपाटक जिम्मा राजपंडित कामेश्वर ठाकुर लग छोड़ि स्वयं भागि गेली। तऽ कतऽ भागल रहै? तऽ नेपाल। क मे लगा लेब। ओहिके बाद एतऽ आउ, 59 देखियौ, ओइनवार वंशक राजा लोकनिक निवासी रहथि। तऽ ओइनी गायक, ओइनी गायक, 59 के ओइनी गायक भऽ जायत, घ भऽ जायत। 60 भऽ गेल, विद्यापतिके मित्र छलाह। तऽ शिव सिंह, ग पर लगा लेब। 61 भऽ गेल, इब्राहिम शाह तुगलकक मिथिला पर आक्रमण भेल, मिथिला पर आक्रमण भेल। तऽ 61 के अहाँ सबके भऽ जायत बी, 1416 ईस्वीमे। ओहिके बाद 62 देखियौ, मिथिलाके अन्तिम महाराजा रहथि। तऽ ई अहाँके भऽ जायत कामेश्वर सिंह, क पर लगा लेब, कामेश्वर सिंह। 63 देखियौ, गंगा बहथि जनिक दक्षिण पूर्व कोशकी धारा, पश्चिम बहथि गंडकी उत्तम हिमवल हिमवत बल विस्तारा, कमला त्रियुगा अमृत धेमुरा बागमती कृतसारा, मध्य बहती लक्ष्मणा प्रभृति से मिथिला विद्धागारा। तऽ ई अहाँके के कहने छथि? तऽ चन्दा झा, घ मे लगा लेब। ओहिके बाद देखियौ भी वी I S, ई अहाँके भी वी I S भऽ सकै पूछि लेत अहाँ सबके, बुझि गेलियै। 64 देखियौ, ओना हमरा लागि रहल है सबटा भी वी आई ए अछि, एक बेर एकरा अहाँ सब रिपीट कऽ लेब। बहुत जे छै से क्वेश्चन हमरा पूरा लागि रहल है जे इएह सब पूछत। 64 देखियौ, ओना हम जते भी वीडियोमे देखियौ ऑब्जेक्टिव छै ने, ऑब्जेक्टिव वएह हुनके रिलेटिवसँ कृति पूछि लै छै, नाम पूछि लै छै, आ कहैके मतलब है जे कोन कृति पर कोन पुरस्कार भेटलनि, तऽ सबटा हम अहाँके वीडियोमे डिस्कस कैये दै छी। हुनका जीवनीसँ सम्बन्धित अहाँके पूछि लै छै। डॉक्टर ग्रियर्सनक पूर्ण नाम थिक, यानी पूरा नाम छथि तऽ doctor sir George Abraham Grierson, ग पर लगा लेब। बुझि गेलियै अहाँ सब। 65 देखियौ, 65 जे छै एकर अहाँ सब लगा लिअ, एकर अहाँ सबके 65 के भऽ जायत। 65 भऽ गेल अहाँके उत्कर्ष हेतव प्रोक्ता गुणालंकारित्य ई कहब छनि। तऽ ई अहाँके भऽ जायत ख मे, आचार्य विश्वनाथक। बुझि गेलियै अहाँ सब। ओहिके बाद 66 देख लियौ, नाट्यशास्त्रक रचयिता छथि। तऽ ई अहाँके आचार्य भरत मुनि भऽ गेल। 67 भऽ गेल, आचार्य विश्वनाथक कृति छनि। तऽ अहाँके 67 के भऽ गेल साहित्य दर्पण भऽ जायत, घ मे लगा लिअ। 68 भऽ गेल, मैथिलीके भारत सरकारक साहित्य अकादमी मान्यता भेटल। तऽ ई भऽ जायत अहाँके 1965 ईस्वीमे। देखियौ, मान्यता भेटलै, मुदा जे छै से 1965मे कोनो पुस्तक प्रकाशित नहि भेल रहै, आओर जे छै से 1966मे अहाँके पहिल पुस्तक अहाँके भऽ गेल मिथिला वैभव। मिथिला वैभव पर जे छै यशोधर झाके भऽ गेल, एहिपर पुरस्कार भेटल रहै 1966मे। पहिल पुरस्कृत पोथी भऽ गेल मिथिला वैभव। ओहिके बाद एतऽ 69 पर आबि जाउ, संविधानक अष्टम अनुसूचीमे मैथिलीके भाषाके रूपमे शामिल करबाक अधिसूचना जारी भेल। तऽ 7 जनवरी 2004 के। बुझि गेलियै अहाँ सब। तऽ चलू हम जे छै आगू बढ़ै छी। काव्य दोष होइत अछि। तऽ 70 के भऽ जायत 4 प्रकारक, ख मे लगा लेब। 71 भऽ गेल, देवनागरीक वर्णमालामे वर्ण अछि। तऽ ई अहाँके गलती अछि, 52 टा वर्ण होइ छै, यहाँ एकर आंसर रॉन्ग छै। 72 के देख लियौ, मैथिलीमे प्रयोग होइत अछि। तऽ अहाँके 72 के रॉन्ग अछि। बुझि गेलियै, 52 टा वर्ण होइ छै, हम कहने रही मैथिलीमे प्रयोग होइ छै वर्णक संख्या, वएह वर्णमाला एतौ अहाँके गलती छै, मिस्टेक छै, 52 टा वर्ण होइ छै। ओहिके बाद 73 देखियौ, कारकके भेद होइत अछि। तऽ ख मे लगा लिअ, 8 गो। 74 भऽ गेल, समासक समास समासके भेद होइत अछि तऽ 74के भऽ जायत ए 6 गोट। ओहिके बाद हम ऊपर आबि जाइ छी। पहिने 75 भऽ गेल पंचसायक कृति छनि तऽ ज्योतिरीश्वरक घ मे लगा ली। 76 भऽ गेल पंचसायक कोनो कोन भाषामे अछि तऽ ई अहाँके संस्कृतमे भऽ जायत, ग मे लगा लिअ। 77 भऽ गेल धूर्त समागम कृति छनि तऽ ख मे लगा लिअ ज्योतिरीश्वरक। बुझि गेलियै? ई सब हम सबटा ऑब्जेक्टिवमे डिस्कस कऽ देने छी, अहाँ सबके हम बता देने छी सबटा। हमरा अहाँ जते वीडियो पर देखने हेबै सबटा हम इएह सब अहाँ सबके पूछत, सबटा हम कहि देने छी अहाँ सबके। बुझि गेलियै? 78के देखियौ, 78के भऽ गेल मिथिलामे सिद्धस्तुसँ प्रारम्भ होइत अछि तऽ अक्षरारम्भ। बुझि गेलियै? क भऽ जायत। 79 भऽ गेल, 79के कलोलमे विभाजित अछि तऽ वर्ण रत्नाकर। ओहिके बाद 80 भऽ गेल नगर वर्णनसँ प्रारम्भ होइत अछि तऽ वर्ण रत्नाकर। नगर वर्ण जे छै से एकर प्रथम कलोल भऽ गेल वर्ण रत्नाकरके। वर्ण रत्नाकर 8 कलोलमे विभाजित अछि। वर्ण रत्नाकर थिक तऽ 14म शताब्दीके। बुझि गेलियै? 12म 13म, हँ 14म भऽ जायत अहाँके। ओहिके बाद एतऽ आबि जाउ अहाँ सब। ओहिके बाद एतऽ आबि जाउ। 82 भऽ गेल चौरिया पदमे राग तरंगिणीके प्रयोग भेल अछि तऽ ई अहाँके 24 प्रकारक, क मे लगा लिअ। 83 भऽ गेल धूर्त समागमक प्रस्तावना श्लोकमे उल्लेख अछि तऽ हरिसिंह देवक। बुझि गेलियै? ओहिके बाद 84 पर आबि जाउ। 84 भऽ गेल विद्यापतिके पिता रहथिन तऽ गणपति ठाकुर, ग मे लगा लिअ। 85 भऽ गेल विद्यापतिसँ शिव सिंह छोट छलाह तऽ 2 वर्ष, ख मे। 86 भऽ गेल विद्यापतिके आयु अवसान कार्तिक धवल त्रयोदशी जाना त्रयोदशी जाना एहि पाँतिसँ बान्ध होइत अछि तऽ ई अहाँके भऽ गेल विद्यापतिके मृत्युक तिथिके। बिस्फी गाम जन्म स्थान छनि तऽ विद्यापतिके, घ मे लगा लिअ। ओहिके बाद हम ऊपर आबि जाइ छी। 88मे वर्तमानमे बिस्फी गाम पड़ैत अछि तऽ मधुबनी जिलामे। 89 भऽ गेल विद्यापतिके माताके नाम रहनि तऽ गंगा देवी, ख भऽ जायत। 90 भऽ गेल विद्यापतिके भणितायुक्त पदमे रूपनारायणसँ अभिप्रेत अछि तऽ एकर भऽ जायत अहाँके शिव सिंहसँ, क मे लगा लेब। ओहिके बाद हम आबि जाइ छी 91 पर आबि जाउ। 91 भऽ गेल कृतिलता विभाजित अछि तऽ कलो ये पल्लवमे भऽ जायत। एतऽ देखियौ मिस्टेक छै, टाइपिंग मिस्टेक छै, पल्लव भऽ जायत, घ मे लगा लेब। 92 भऽ गेल कीर्ति पताका के भाषा थिक तऽ अवहट भऽ जायत, ग मे लगा लेब। 93 भऽ गेल विद्यापतिके उगनासँ अभिप्रेत अछि तऽ महादेवसँ, ख मे लगा लेब। ओहिके बाद एतऽ आबि जाउ अहाँ सब। 94 भऽ गेल, 94 देखियौ अहाँ सब, एक मिनट रुकि जाउ। 94 भऽ गेल वीरः सुधि सविध्यस्य पुरुष पुरुषः पुरुषार्थवानम तदन्य पुरुषाकारः पश्वः उच्छवर्जितः। तऽ देखियौ ई जे छै से कनि टाइपिंगो मिस्टेक केने छै, बुझि गेलियै? तऽ ई भऽ जायत अहाँके पुरुष परीक्षामे। पुरुषके उच्चारण जखने आयत ने अहाँ सब बुझि जेबै जे पुरुष परीक्षाके कहि रहल छी। 95 भऽ गेल अभिनव पल्लव वैशक देल धवल कमल फूल पुरहल भेल माय हे आइ दिवस पुनमंत करिया चुमाओन राय वसंत। तऽ ई अहाँके वसंत भऽ जायत, घ मे लगा लेब अहाँ सब। 96 भऽ गेल की करब जप तप योग ध्याने जन्म कृतार्थ एहि सनाने। तऽ एहि पदमे महिमा थिक तऽ ई अहाँके 96 के भऽ गेल सी यानी ग भऽ जायत घ भऽ जायत, घ कृष्णक। देखियौ आओर जे छै से कहैके मतलब भेलै, हम ऊपर अबै छी, 96 तक भऽ गेल। चलू एतऽ 97, इहोके चर्च हम कऽ देने रही। गोविन्द दास अपन काव्य गुरु किनका मानै छथि? तऽ विद्यापतिके, ख भऽ जायत। बुझि गेलियै? ओहिके बाद ऊपर आबि जाउ, एहि सबमे तऽ कोनो अहाँ सबके दिक्कते नहि हैत। 98 भऽ गेल, पारिजात हरण नाटकक रचयिता छथि तऽ उमापति। 99 भऽ गेल, विद्यापतिके परम्पराके अन्तिम कवि छथि तऽ अहाँके हर्षनाथ, घ मे लगा लिअ। 100 भऽ गेल, कृष्ण जन्मक कृति छनि तऽ मनबोधक, ग मे लगा लिअ। एतऽ आबि जाउ अहाँ सब, 101 भऽ गेल, पंडित जीवन झा सुन्दर संयोग थिक तऽ नाटक, ख मे लगा लिअ। 102 भऽ गेल, मिथिला भाषा रामायणक रचयिता छथि तऽ चंदा झा, क मे लगा लिअ। 103 भऽ गेल, पुरुष परीक्षा के मैथिली मे अनुवाद कयलनि तऽ अहाँके ई भऽ जायत चंदा झा, घ मे लगा। आ पहिल अनुवादकर्ता सेहो छै, मैथिली प्रवर्तक सेहो छै, आधुनिक मैथिलीक जनक चंदा झा सेहो छै। बुझि गेलियै? तऽ देखियौ ओतऽ 104 पर आबि गेलहुँ। रामेश्वर चरित मिथिला रामायण विभाजित अछि तऽ 8 काण्डमे, आओर मिथिला भाषा रामायण 7 काण्डमे विभाजित अछि, चंदा झा के रचित। बुझि गेलियै? ई अहाँके लालदास के भऽ गेल। 105 भऽ गेल, गोस्वामी तुलसीदास रामचरित मानस के मैथिली मे अनुवाद कयलनि तऽ ई अहाँके भऽ जायत, आ एकर अहाँके ख भऽ जायत, आचार्य रामलोचन शरण। बुझि गेलियै? 105 के ख भऽ जायत। 106 के भऽ गेल, मिथिलाक्षर उद्भव ओ विकासक लेखक छथि तऽ राजेश्वर झा, क भऽ जायत। ओहिके बाद ऊपर आबि जाउ, 107 भऽ गेल, जनार्दन झा जनसीदनक गाम कुमर बाजितपुर वर्तमानमे अछि तऽ वैशाली जिलामे, घ मे भऽ गेल। 108 भऽ गेल, मैथिली पाणिनि कहल जाइत छनि तऽ दीनबंधु झा के, ग मे लगा लिअ। ओहिके बाद हम एतऽ ऊपर आबि जाइ छी। ऊपर देखियौ, 109 भऽ गेल, प्रोफेसर रमानाथ झा के निबंध अछि तऽ समीक्षा वृत्ति, ख मे लगा लिअ। इहोके हम चर्च कऽ देने छी। 110 भऽ गेल, कुमार गंगानंद सिंह अपूर्ण उपन्यास थिक तऽ अगिलही, क मे लगा लिअ अहाँ सब। ओहिके बाद एक मिनट, कनि बाजाके आवाज आबि रहल छै। 111 भऽ गेल, मैथिलीमे पहिल पत्रिका प्रकाशित भेल तऽ मैथिली हित साधन, घ पर लगा लिअ। 112 भऽ गेल, मैथिलीमे पहिल पत्रिका प्रकाशन प्रारंभ भेल तऽ जयपुरसँ, ग मे लगा लिअ। ओहिके बाद एतऽ आबि जाउ, मिथिला मोदक प्रकाशन प्रारंभ भेल तऽ क मे 105 भऽ जायत, क मे लगा लिअ। 114 भऽ गेल, मैथिली हित साधनक सम्पादक रहथि तऽ विधा वाचस्पति मधुसूदन झा, क मे लगा लिअ। ओहिके बाद एतऽ आबि जाउ, 115 देखियौ, मासिक रूपमे मिथिला मिहिर के प्रकाशन शुरू भेल तऽ एकर अहाँ सबके भऽ जायत दरभंगासँ, घ मे लगा लिअ। 16 देखियौ, साप्ताहिक रूपमे मिथिला मिहिर के प्रकाशन शुरू भेल तऽ ई अहाँके 116 के जे भऽ जायत पटनासँ भऽ जायत, ग मे लगा लिअ। 117 भऽ गेल, साप्ताहिक रूपमे मिथिला मिहिर के प्रकाशन शुरू भेल तऽ एकर सम्पादक छलाह तऽ ई अहाँके 117 के बी भऽ जायत, यानी ख भऽ जायत, सुधांशु शेखर चौधरी। 118 भऽ गेल, मैथिली प्रभा के प्रकाशन प्रारंभ भेल तऽ अजमेरसँ, क मे लगा लिअ। ओहिके बाद 119 पर हम आबि गेलहुँ। भुवनेश्वर सिंह भुवन सम्पादक रहथि तऽ ई अहाँके विभूति क। 120 भऽ गेल, भारती के सम्पादक रहथि तऽ ई अहाँके भोला लाल दास भऽ जायत, ग मे लगा लिअ। 121 भऽ गेल, मिथिला दर्शन के सम्पादक प्रारंभ भेल तऽ एकर अहाँ सबके भऽ जायत कलकत्तासँ, ख मे लगा लिअ। 122 के भऽ गेल, मैथिली पहिल दैनिक पत्र छल, तऽ ई अहाँके 122 के ए भऽ जायत, यानि क भऽ जायत, स्वदेश। 123 के भऽ गेल अहाँके, स्वदेशके सम्पादक कयलनि, तऽ अहाँके सुरेन्द्र झा सुमन, घ भऽ जायत। बुझि गेलियै अहाँ सब? तऽ चलू, हम जे छै से एतऽ आबि गेलहुँ। 124 भऽ गेल, स्वदेश प्रकाशित होइ छल, तऽ ई अहाँके दरभंगासँ। 125 देखियौ, अहाँ सब पत्र पत्रिका पर सेहो देबै ध्यान। देखै छी, हम एकटा वीडियो अहाँके पत्र पत्रिका से जे छै से अपलोड कऽ दै छी। 125 भऽ गेल, दैनिक पत्रक रूपमे मिथिला मिहिर के प्रकाशन प्रारम्भ भेल, तऽ ई अहाँके 20 फरवरी 1984 भऽ जायत, ख मे लगा लिअ। 126 भऽ गेल, दैनिक पत्र मिथिला समाद प्रकाशित होइत छल, तऽ ई भऽ जायत अहाँके कोलकातासँ, क मे लगा लिअ। 127 भऽ गेल, दैनिक पत्र मिथिला आवाज आवाजक सम्पादक रहथि, तऽ एकर अहाँ सब लगा लिअ, 127 के अरविन्द ठाकुर, घ मे लगा लिअ। ओहिके बाद 128 देखियौ, भफाइत चाहक जिनगी नाटक छनि, तऽ अहाँके सुधांशु शेखर चौधरी, सुधांशु शेखर चौधरी, ग मे लगा लिअ। ओहिके बाद 129 भऽ गेल, महेंद्र मलंगियाके नाटक छनि, तऽ ख मे लगा लिअ, ओकरा आङ्गनक बारहम मासा। 130 भऽ गेल, मनोरथ नाटक छनि, तऽ भाग्य नारायण झाके, ए मे लगा लिअ। बुझि गेलियै अहाँ सब? तऽ ओहिके बाद हम आगू बढ़ै छी। आगू आबि जाउ एतऽ। 131 भऽ गेल, गोविन्द झाके नाटक छनि, तऽ अन्तिम प्रणाम, घ मे लगा लिअ। ओहिके बाद 132 देखियौ, 132 भऽ गेल, झुमकी नाटक थिक, तऽ ई अहाँके भऽ जायत 132 के ब्रज किशोर वर्मा मणिपदमके, ग मे लगा लिअ। 133 देखियौ, 133 भऽ गेल, काशीकान्त मिश्र मधुपके साहित्य अकादमी पुरस्कार भेटलनि, तऽ ख मे लगा लिअ, राधा विरह पर। 134 भऽ गेल, खट्टर ककाके तरंग कृति छनि, तऽ हरिमोहन झाके, क मे लगा लिअ। 135 भऽ गेल, उपेंद्र नाथ झा व्यासके साहित्य अकादमी पुरस्कार भेटलनि, तऽ दू पत्र पर 1968मे। बुझि गेलियै? ओहिके बाद देखियौ, 136 भऽ गेल, हिंदी साहित्यमे नागार्जुनके नाम लोकप्रिय छनि, तऽ वैद्यनाथ मिश्र यात्री। मैथिलीमे यात्री कहल जाइ छै आ हिंदीमे हिनका नागार्जुन कहल जाइ छै। 137 भऽ गेल, श्रीमती लिलीके साहित्य अकादमी पुरस्कार भेटलनि, तऽ ख पर, मरीची पर, मरीचिका पर। ओहिके बाद 138 देखियौ, 138 भऽ गेल, हंसराजके मूल नाम छनि, तऽ ई अहाँके मंत्रनाथ झा, क भऽ जायत, क मे लगा लिअ। 139 भऽ गेल, मायानंद मिश्रक साहित्य अकादमीसँ पुरस्कृत कृति छै, कृति अछि, तऽ ई अहाँके घ मे लगा लिअ, मंत्रपुत्र। 139 के मंत्रपुत्र भऽ जायत घ। 140 भेल, ललका पाग कृति छनि, तऽ प्रभास कुमार चौधरीके। ओहिके बाद 141 पर आबि जाउ। 141 भऽ गेल, गोविन्द झाके साहित्य अकादमी पुरस्कार भेटलनि, तऽ सामाके पोती पर, ख पर लगा लिअ। बुझि गेलियै अहाँ सब? ओहिके बाद 142 भऽ गेल, गौरीकान्त चौधरीके उपनाम थिक, तऽ कान्त, क पर लगा लिअ। 143 भऽ गेल, शेफालिका वर्माके साहित्य अकादमीसँ पुरस्कार पुरस्कृत कृति छनि, तऽ किस्त किस्त जीवन। तऽ अहाँसभ साहित्य अकादमीसँ जते भी पुरस्कार अछि 1965सँ लऽ के एखन धरि, ओ अहाँ सब एक बेर नजर एक नजर दौड़ा देबै। जँ नहि अछि तऽ हमरा कमेंट करू, हम ओहिपर एकटा वीडियो बना देब। बहुत मतलब 1 से 2 घंटामे हम वीडियो बना देब। साहित्य अकादमी से कम सातटा आठटा अहाँके जे छै से क्वेश्चन सब पूछै छै। ओहिके बाद एतऽ आबि जाउ। साहित्य अकादमी नीक जकाँ रटि लेबै ने, तऽ 10-15 नम्बर भेट जायत। 144 भऽ गेल, मैथिली साहित्यक आलोचनात्मक इतिहासक लेखक छनि। तऽ ई देखियौ, ई सब अहाँके सबटा जे छै ने अहाँके सिलेबसके पोथी अछि। हम अहाँके इहो कहि दै छी, सिलेबसमे जते पोथी अछि ओ पोथीसँ अहाँके 20 नम्बर भेट जायत। सिलेबसमे पोथीके जे नाम अछि ओहि पोथीके नामसँ अहाँ सबके 20 नम्बर जे छै से भेट जायत। बुझि गेलियै? तऽ ताहि लऽ कऽ ओहिमे जते ओहो पर हम एकटा हम मटेरियल रेडी केने छी, हम अहाँके वीडियो बना दै छी अहाँ सब गोटेके। तऽ ई अहाँके भऽ जायत डॉक्टर दिनेश कुमार झा। 145 भऽ गेल, मैथिली उपन्यासक आलोचनात्मक अध्ययन कृति छनि। तऽ ई अहाँके बी भऽ जायत, यानी ख भऽ गेल, डॉक्टर अमरेश पाठक। चलू हम ऊपर आबि जाइ छी। 146 भऽ गेल, मैथिली पत्रकारिताके इतिहासक लेखक छथि। तऽ ई अहाँके चंद्रनाथ मिश्र अमर भऽ जायत, क पर लगल। 147 भऽ गेल, डॉक्टर प्रेम शंकर सिंहक कृति छनि। तऽ ई अहाँके भऽ जायत घ भऽ जायत अहाँके, मैथिली नाटक ओ रंगमंच। बुझि गेलियै? ओहिके बाद एतऽ आबि जाउ, 148 पर आबि जाउ, हिस्ट्री ऑफ मिथिला के लेखक छथि। तऽ ई अहाँके भऽ जायत डॉक्टर उपेंद्र ठाकुर। इहो अहाँके सिलेबसेके पोथी अछि। 149 भऽ गेल, मिथिला तत्व विमर्शक लेखक छथि। तऽ म म परमेश्वर झा, महामहोपाध्याय परमेश्वर झा भऽ जायत ख पर। 150 भऽ गेल, समदाउनी थिक। तऽ ई अहाँके भऽ जायत ए, विदा गीत। तऽ ई लोक साहित्यसँ क्वेश्चन अछि, समदाउनी थिक, विदा गीत। तऽ देखियौ अहाँ सबके ई VVI previous ईयरके क्वेश्चन अछि। हमरो लग लेटसँ पहुँचल, ताहि लऽ कऽ हम लेटसँ वीडियो बनौलहुँ एहिपर, आओर हम 2-3 टा क्लास अपलोड कऽ दै छी। अहाँ सब ताबे एकरा देखू आओर एकरा जे छै से स्क्रीन शॉट कऽ के अहाँ सब एकरा उतारि लिअ। धन्यवाद।